जब भी तभी रहै छी हमरे पर भी केतबो काम कर दी तऽ ई मौगी के हमर काम आ हमर अथी कोनो पसंद रहै छै। केहन कहीं देखै छी अहू सब कोई के है हमरा टोला में बियाह भेल, कहाँ मौगी रहै छी मर्दाबा के धिया पुता बनेने आ लुलू बानर कहने हमरे पर मौगी तोरा छ दी छौ। तखन तऽ इहो ने भेलैया आँय? करिते तऽ छियै। करिते छी, हाथ में कोनो पायल बन्हा गेल है? ए तऽ मशीन थोड़बे थोड़ छै जे हम मशीन जकाँ एक बेर उल्टा अखन दियै। तक ई नहि समटैले तऽ गहूम के समटते फेरो? एक तऽ एते रौदा है, कनिको मारे पसीना छूटिए, कनिको आरामे करके करै छी तऽ हमही करबै ने। आराम कर रही है तेना कते कमाइए कहीं नहीं जब जेकरा भी आराम तभी तऽ से। यहाँ हमरा पर रहै छी चहरले, देखै छियै ये देखियौ तऽ एको रति कनिया के बोलियो सुनै छियै आ एगो अहाँ छी। तऽ हम ओकरा लेखा बाप छी से? आय भगवान तऽ आवाज देले है बात जलागी। किस्मत तऽ हमर है फूटि गेल। तऽ दवाल में पटक लू आरो। अहीं के छजैया बुझली कि ना, आ जब कुछ बाजै छी तऽ लगै छी अथी करऽ। तऽ हम तोरा केना नहि छाजी हौ? फेरो कहि दै छी रेते नहि कहू। रेट ना, चुपचाप ई करू आ गहूम समेट के धऽ दियौ, नहि तऽ जे ने से कहि के धऽ देब। हाँ। जो ना मरि जेबै, एक दिन मरि जेबै। जेहने तो घरवाला के जे नौकर बनेने छी बुझिए है मौगी कोन दशा होतौ तोरा। केरने है हमरा एक रति चैन। आये समटाली है ला ना, कथि कर छी अहाँ? आ नहीं कनिका हम खैनी खाए लागी बैठ। खाए लागी तोरा टाइम मिले है आ काम करे लागी तोरा टाइम नहीं केना मिले है। दूर अपन लोग सब कथी कहती मौगी भके, आयो कनिको नहीं यहाँ के शर्म विचार कथी लगे। लागी शर्म लगते? लोग सब देखती कथी कथी मौगी भके घर वाला के मारी। हम चोरी करै छी से? नहीं नहीं, अहाँ नीक काम करै छी तऽ एना करती धिया पुता लगे परेशानी अहाँ हमरा। धिया पुता लेखा हम करै छी, हमही छी धिया पुता। लोग देखती देखी तक हम अखन तक अहाँ समटाबो नहीं कैलिए। हम समेट देबो ना। समेट थुथना हम तोड़ देब। हैं थुथना तोड़ देब। तऽ सब दिन धिया पुता जकाँ पीटी छै। जा समटा कर अइली, हम नहीं रहल समटाल तऽ हमरा फिर एकरा हम देखब छी। केहन किस्मत हमर फूटि गेल जे रार से बियाह भऽ गेल। कथी भेल भैया, मुँह तू लटकल हौ? है हमरा कथी होत, हमरा जकाँ सुख तोरा सबके होता? ये बड़ बढ़िया छी। बड़ बढ़िया छ। तब कथी? बड़ सुख है। ए मर्दने देख छो मुँह पर एनी टाइम हंसिए रही। हाँ, से तो देखलिए गा हमहूँ तोरा बड़ सुख है से। अब ना की कहा ना कथी देखला? हाँ देखलिए गा बड़ मान दान करे है, भरि दिन में कै बेर छुनका खाइ छ? छोड़ा रे भाई बड़ दुख है। अब कुछ सब चीज तू देखे लेला तो कहै छियो केहन रार मौगी से बियाह भऽ गेल जे जब भी तभी धिया पुता जकाँ ठुनकबैत रहैया। मर्दे कहाँ के तू मरद छ कि बरद छ? हैं हो हम तऽ छी मरद, मुदा उ मौगी बना देने हमरा बरद। मौगी उ नहि बनल, तू अपने छ बनल। हम छी बनल? हाँ। है ओहन बात नहीं बोला। ओहन बात नहीं बोला तो केहन बात बाजू? हाँ तो ओहि मौगी से हम नहीं जीते छी, कला के जोर है। नहीं जीते छ तो हम जे एगो बुद्धि देबऽ से करबा, जितले जितले रहबा। तोहर बुद्धि? हाँ। हो धीरे धीरे बोला ना, सुन ले तो फेनो रात में मारत। केहन बुद्धि देबा से? एहन बुद्धि हम तोरा सिखेबा जे अखनी मारे है ने वएह मौगी तोरा दिन राति जे है ने तेल लऽ कऽ सेवा करतह। ये? हाँ। ओ भाई गोर लगै छियो, हमरा उ बुद्धि दादा हे की कहियो, मारते मारते मौगी जेना कपड़ा के जे पोखरी में रहै छै लोग सब खींचित मुंगरी से, भोर बेरिया में साँझ में कहियो कहियो तऽ राइतो में कुत्ता जकाँ पीटित रहैया। तऽ वएह दुआरे कहले जही हाथ से तोरा जे पीटे है ने वही हाथ से तोरा सेवा करतौ। गोर लगै छियो हौ, हो कहा ने कथी कथी कहै छ? कर करबै करबै। करबा ने? हाँ करबै। तू एकटा काम कर, ई तोरा बड्ड ई मौगी जे है बड्ड नंगटीनी है, बुझल? की कहियो पूरा गांव के नंगटीनी है ये। तू धीरे एकटा धीरे है भाई, गोर लगै छियो, धीरे धीरे बोला ने, कहा ने। कहलियै ग, तू एकटा दोसर बियाह कऽ ले। दोसर बियाह तू जखन तक करबह ने, हे मर्द नहीं तो एगो में हमरा ई हाल है, दोसर धत तो नहीं करबह तो ओनाहिते दिन राति जैसे मुंगरी आ ठुनका खाइत रह। आ दोसर बियाह करबी तऽ केना कर दूर मर एहने बुद्धि दै छै। दोसर बियाह कर लेबी, एगो में हमरा मौगी मारैए तऽ धिया पुता जकाँ, आ दोसर बियाह करबी तऽ सीधे सीधे चीर देत। नहि चिरतौ नहि, वएह तोरा जे छै एकटा तरीका रहि गेलक हँ सेवा करबैके। जखनिते तू दोसर बियाह करबह, हाँ, ओकरा बुझेतै कि आब हमर मानदान कम भऽ जायत। हाँ हौ, तू तऽ गजब आइडिया दै छह रब्बा रे। एहन बात तऽ हम तऽ बुधिए ने छली लगैने। झूठे के मौगी के आ मारि के डर से मौगी के हजूरी में छलिए हौ। दोसर बियाह करबै। जखन ते तू दोसर बियाह करबह, हाँ। ओकरा दिमाग में औतै की कि आब तऽ ओहि मौगी के बेसी मानदान करतै, हमरा तऽ करत नहि। कर, हाँ। तऽ वएह तोरा की करतह से बुझै छह? दिन राति तोरा तेल लऽ कऽ सेवा करतह आ जते जे तोरा छै है सब दूर भऽ जेतह। भाय, तू हमर दिमाग खोलि देला। जेना लोक दोकान के शटर खोलै छै तेना हमरा दिमाग के शटर तू खोलि देला। हो शिवा भाई, तो ई मौगी कोन दोकान में मिलती जे हम बियाह कऽ के चलि अबै? मौगी दोकान में मिले है। तऽ उहे तऽ। तऽ तू करे ला तैयारी छ? हम तैयारी छी। तऽ हम जे हम तैयारी छी। ईमानदारी, ई मौगी के कसम खाइ छियो, ई मौगी मर जाए हम कऽ लेबै। लड़की हम खोज दिसे तोरा, लड़की बड़ी नीमन, ई। अब एकदम व्यवहारिक लड़की है। ल चला ना, ल चला ना, कऽ लेबै हम। पक्का कऽ लेबै? पक्का कऽ लेबै, ईमानदारी कऽ लेबै। हे भाई, हे। तऽ सोच समझ के बात कर। एकदम सोच समझ के। मर्द मौगी से हम डराइ छियै। तऽ चल। ओ तऽ ओहिना ते हंसी मजाक में मारि खा लै छी, कोनो हम डराइ छियै? तऽ चलो ना। चल। ओहि मौगी के तऽ चटनी बनबै नहीं है। चटनी तू कथी ओकरा बनौ तऽ खुद अपने कते चटनी बनेतै। सुंदर है, सुगा जकाँ लगै छै। तऽ हमर करोना खराब नहि भऽ सकै है। एक भाई है, हमरा तरफ से काल्हि खनी तू 2 बोतल दारू दे दिहो। नहीं है। ठीक है। होतै। ले जा। जा जा तू। हाँ, जाइ छी। चलो ना। नहि नहि, हमर काम से करा नहीं, करा ले। आब जा तू सब अपना घरे बोला आ हमहूँ जाइ छी अपना घरे। हाँ जाओ ना, हमरा एक हाँ। के घर है। ठीक है, जा। कोमर रात होतै। एकदम तू दंडनाइत रहब। जो नशा तोरा कोहबर एत निकाली खोपड़िया तऽ छोड़ा देतौ। पहिले जाही ने तब ने हमर जे काम छौ से कऽ देली। जो देखी की होइ हो तोरा। चलू ना, चलू ना बाऊ। हम देखना छी से। ये ये चल लेली। चलि लेली। कोन घर छी हमरा? सुनू ना। हाँ। ई लाउ ना। ई दू। हाँ, अहाँ पर न छजैया बाऊ, डर से ओढ़े पड़ैया दादा। देखी न, बढ़िया लगै छी ना? बड़ नीक लगै छै। चलू। चलू। चलू ना, अगाड़ी अगाड़ी। हमरा नहीं देखल यऽ। कई बेरी कहो, इहे घर है। चल। बाऊ बाऊ, कैसे तेल लगे ससार। आ चलू ना। आ दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, ससुर गलिया है, ससुर गलिया। चलू ना, इहे घर है। ये घर है? हाँ। आहे मामा चुमा अब अलै। ककरा खोजै छियै? हम तऽ घरे एलियै। बाबा। क्यों नहीं हमरा ककरा खोजै? आ ई के है चुनरी में? देखाउ ने। अरे रुकू नहीं ये। है कोनो हम अथी छियै, मर्दावा छी जे घोग नहि अथी करै छियै? ये हम मौगिया छी। या हाँ, हम ही नहीं छी मौगी। आ यहाँ ककरा खोजै छियै? हम तऽ नहि चिन्है छियै। ई घरे छियै ने तऽ एकर ओकर केना के भेल? ई हमर घर है। नहीं नहीं, ओकरे घर है, हमरा कहलकै चलै ला। ई हमर घर है, हमरा घर वाला के घर है। एहे घर हमरो घर वाला के है। क्यों दिया हैया हमर घर में तो अकेले, हमारे घर वाला अकेले है। है त है बंद कर रहा। देखो ना हमर घर वाला। बा बा बा। हमर घर वाला गाय दैया, गाय दैया, ई तो हमर कनिकवा है। हां, ई हमर घर वाला है। रे रे, तू बियाह कर लेलिए? आ जेने मुंह तोहरा तेहने मुंह एकरो हौ। दारू ता जोरा मिलानी है। नहीं नहीं, पूछे छी मौगी, बियाह के कैली हो बड़ तू हमरा दशा देने छे। आब 1 2 3 गिन गिन के बदला चुकाबो दुनू प्राणी है ना। कथी के बदला? ई घर वाली छी। हाँ। झूठे फूसे के घर वाली रहली, ओरिजिनल तऽ अहीं छी ना, झूठे फूसे के। गे गे, हम छी ओकर घर वाली। सब झूठ। चल ना, घर में देखा दे छी। चल। झूठा फूस है। लाज शरम नहीं होया यहाँ के? आय हमरा के शादीशुदा आदमी से कोनो गे माय गे, हमरा थाहे न छल ग। थाहे ने छलै कोनो मर्दा बादी त बियाह क के चल जाए भाई, कोनो घर में बाप मतार ना हबे जे संस्कार देले है, केकरो घर वाला के अपन घर वाला बना लेलिए। हे हमरा पर नहि खिसियाओ अहाँ, चलू हम कहै छी अहाँके। या एम्हर। हे सुनू, ओते नहि खिसियाओ, हमरा नहि था छल ग से ओकर बियाह भेल छै कहि के, हमरा तऽ ठकि के बियाह करि लोक लेलक। बियाह शादी करी है त सब चीज पूछी पाछे है, केनो कोनो जिंदगी एतबे टा के नहीं है जे केनो जोरे जिंदगी कट जाए, बुझली कि ने? उ जे बियाह करबा देलकै ने उ हमर भैया लागते, बुझलियै? तऽ हमरा नहि था छल ग। आब सुनू, जे भेलै से भऽ गेलै, हमरो जिंदगी बर्बाद करि देलक, अहूँके जिंदगी बर्बाद करि देलक। जिंदगी तऽ बर्बाद भए गेलै। हँ, तऽ आब कुछ एहन सोचू कि से आब तऽ भइए गेलै, बुझू ने, तऽ आब की करबै? सही बात कहै छी, बुझली कि ने? हाँ। ई मर्दाबा के आंख में पट्टी जे बांधल ना, ओकर पट्टी नहीं खोलली तऽ फिर हमरा कहै छी। एकरा सुधारी टा पड़तै। ठीक है, देखियौ हम कोन काम करै छी, अहाँ कहै छी अहाँके, बुझली कि ने? हाँ। जाओ घर में, हम जाइ छी ओहि घर में। हेतै लो। अरे हम तो अकेले छलियो ने जे बियाह के पार्टी देबा। हाँ। तऽ देखो तोरा कते बड़का पार्टी देलियो हम। हमरा जे झूठा मने बाबू जाइ छियो हम। नहीं नहीं, तू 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 झूठ नहीं बाजै छा कहियो नहीं। आइ हमर कहबर राति है, बुझलियै? हाँ। हँ, एक बार कहियो। हाँ, कह ना। पीने कम छा, नाटक बेसी करै छा। हम कमे पीते, तू दू पैक बेसी। हाँ, तो सुना। हाँ। हम कहै छियो, हमर घर चलि एलै, बुझला? तू जा, आइ हमर बियाह जे करी ने दोसरी वाली के, हाँ। आइ हमरा कहबै घर में पूजतै, तऽ जाइ छी हम पूजबाबै कि तू जा। ठीक, जा। तऽ जा ने, जा। हम चलि आयल छी। हाँ, जाइ छी। जा। जा। हाँ, जा ने। जाइ छी, तू जा ने। हाँ, बाय। बाय। कहबै रातिमे कनिया हेरा गेलै दाइ गेल। अरे भाई ना है तो आंगना में खोजाली बरन डोबा खोजाली, आ कोबर में जा गेला जा गेले दाई गए, कोबर घर में कनिया हेरा गेलै जाई गए। रे भाई एते गज करै छी निकली नहि। आँय? हमरे इंतजार करै छलियै? हाँ, बैठू ना। हाँ, कहू ने। हम पूछै छी। कथी? हमरा सब बियाह कऽ कऽ खुश छी ना? बहुत खुश। अहाँ से बेसी खुश हम छी। माने वाला बात है, शिवा जे है, शिवा भैया हमरा नसीब बदलि देलक। बदलि देलकै। अखनिए पता चलतै। बड़ खोखी होइया, केना गरम तरम पान कऽ दी की? सही बात कहलकै शिवा भैया, से हमर फॉर्मूला अजमावा ना, मौगी तऽ तार जकाँ सीधा भऽ जेतौ, देखियौ। आइए अहाँ बियाह कऽ कैलियै, ओते दूर से पैदले चलि कैलियै तऽ गोरो सब दुखाइ छै। हाँ। जाइत दूध गरम तेल कऽ के। अरे एक दिन में मौगी एतऽ सुझाइ गेलै। केना नहि सुधरू, अहाँ बियाह कऽ के लऽ एली, ओनो हमरा जलन होइया। तोरा से कैला जात बाबू, एकरा से अहाँ जानब की? ना हे सुनू ना, उ तऽ जतबे करत जिंदगी भरि, आ हम जते मारले छी ओहिके बदला नहि चुकाबे। पूरा नशा छोड़ा देले तू सब, बियाह के पार्टी देने छलियै के? पार्टी देने छलियै? हाँ। केकरा? छोड़ ना, हम पूछै छी मौगी तू सीधा भेलक कि ना? पूरा हमरा से पंगा लै छै। हम तऽ जिलेबी लेखा सीधा भऽ गेल। जिलेबी टेढ़ होइ छै। तब फोफा होइ छै सीधा, फोफा। तब जिलेबियो सोझ भऽ जेतै हमरे लेखा। हे गलती भऽ गेली ना। गलती के महापाप भऽ गेलो की है छोटकी? वहू से बड़का गलती। हाँ। कथी कथी देखै छी? घर में तू दूगो काम करती ना। का वही पे एकरा टाइट केले छला दोसर के कहला पर बियाह कर देलबे या न कोन घर में दशा होई है नहीं बहरा रखली ओकरा तो फिर कहि हाँ हाँ आना रे यार। कते मरे मारे ऊपर सास से बदला चुकोली हम भने मारे। ए कति बेला भयो केला कन छ कति भेल गो? ए सार शिवा कया के दुश्मनी चलो हमरा जोरे। कथी भेल तोरा? दुनू मौगी मिल के जल काल के बियाह के लेली से आ एगो पुरान के दुनू मिल के जना रुइया के धुन चित्रा धू देलक। हे ठीक छ। दुनू मौगी के क्रिया खा के कहे दुनू मौगी मर जाए आई रात में सुतले रह जाए ओकर क्रिया खाइ छियो। हमरा त नहीं विश्वास होइया। रे सारे कहत रहली तेल लगे ससार तो ई तो सारे बर्दी के बेल ना लगे बेल देलक। दुनू मिल का दिया को लिया पाथी जरा गोबर के जब पाथी से देना ये को चलिए बेलित बर्दी लगे। ए सुन एनी आब की कहियो डर एनी आब अयो बैठा आब आब त भागा। अरे सुनन तू ई काम कथी सुनैबा तू हमरा? सब कुछ के दवा है हमरा ल। कथी के दवा आयो बर दे दुखायो भाई बर मार लगा दे दुखाए ने उ दवाई जैसे हमरा ल बोला। हां एकटा काम कर कथी छोड़ो भाई दुनू मुगी के आप। हां चलो तोरा हम तेसर करा दै छियै आप। कथी तेसर करा दै छियै छोड़ो दुनू के। ए सुनल एगो बात कहै छियै सार